टेढ़िया तू है रे। आए मनेर का विधायक को नहीं जानता तुम? ई मनेर के विधायक छथिन भाई वीरेंद्र, हिनकर टैक्स देख लेलिए, ई ग्राम पंचायत से केना बात कऽ रहल छथिन। हेलो। हेलो। हाँ। भाई वीरेंद्र बोल रहे हैं। हाँ बोलिए। बोलिए, कौन बोल रहा है रे? इनसे बात करना है आपको। अरे पंचायत सचिव से मैं बात करना चाह रहा हूँ। हाँ पंचायत सचिव बोल रहा हूँ, बोलिए। अरे तो भाई वीरेंद्र को तुम नहीं पहचानता है, तू कहेगा कि बोलिए। तो अपना परिचय दीजिएगा तब ना। अरे भाई वीरेंद्र का नाम परिचय देना पड़ता है? भाई वीरेंद्र मेरा नाम है, तू नहीं जानता भाई वीरेंद्र कौन है तुम्हारा? भाई वीरेंद्र मनेर का कौन है नहीं जानते हो तुम? नहीं जानकारी रहता तो ऐसे थोड़ा बतियाते हैं। कहाँ इंग्लैंड का है का तू? टेढ़िया तू है रे। आए मनेर का विधायक को नहीं जानता तुम? हाँ विधायक जी बोलिए। अरे विधायक जी बोलिए, फिर जूता से मारेंगे घींच के, समझा? तू टेप करो चाहे जो करो, तुम कह रहा कि विधायक जी बोले, प्रोटोकॉल का ख्याल नहीं रखेगा रे? आए प्रोटोकॉल का ख्याल नहीं रखेगा रे? हिंदुस्तान जानता है यार, तुम कह रहा कि भाई वीरेंद्र कौन है नहीं जानते हैं? आए अरे बोलता का नहीं है? अरे तो बोलिए ना, क्या बात है? हम प्रणाम करना चाहिए। हाँ प्रणाम विधायक जी बोलिए। अरे ये रिंकी देवी का, हाँ रिंकी देवी का पति का बनना है, अविनाश कुमार का मृत्यु प्रमाण पत्र। हाँ वो बनवाइए। आवेदन मेरे पास आया हुआ है उनका। आपका आवेदन गया हुआ है कब का? देखिए टेढ़ई से काम मत कर, तू कर्मचारी है, कर्मचारी सन काम कर। हाँ तो अभी प्रेम से बतियाइएगा तो प्रेम से बतियाएंगे, ठीक है ना? नहीं जो जहाँ जो कुछ करना रहता है करना होगा, करते रहिएगा, कोई ऐसा डर नहीं है हमको, ठीक है? सीधा बतियाइएगा, सीधा बतियाएंगे, टेढ़ी बतियाइएगा, टेढ़ी बतियाएंगे, ऐसा डरने वाला कोई यहाँ पे है नहीं। अभी अरे अभी तुम इस तरह का भाषा बोलेगा रे? हाँ तो पहले आप ही ना उस भाषा में बोल रहे हैं। आप जनप्रतिनिधि, आप जनप्रतिनिधि है तो आपको पहले प्रेम से बात करना चाहिए, पूछना चाहिए कि हाँ आपके पास ये आवेदन। कर्मचारी बोल रहे हैं तो हम कर्मचारी बोल रहे हैं, हम कहा हाँ। भाई वीरेंद्र बोल रहे हैं तो कौन भाई वीरेंद्र? हाँ तो हम नहीं जानते थे यहाँ का विधायक का क्या, विधायक जी का क्या नाम है। तू नहीं जानता है तुम विधायक जी का नाम? हाँ नहीं जानते थे। तो तुमको नौकरी करने का अधिकार नहीं है मनेर में? जब नहीं जानता अपने प्रतिनिधि का नाम तो जाके लिखित दे दीजिए, ट्रांसफर करा दीजिए। ट्रांसफर नहीं, हाँ अब दूसरा बात हो जाएगा ना ट्रांसफर। अच्छा उतना उतना धमकी मत दीजिए, उतना धमकी से कोई डरना ना जा रहा है, दूसरा बात हो जाएगा, क्या हो जाएगा। कहाँ का है रे तू? अरे काम का बात कीजिए ना, क्या काम है? मैंने काम कहा ना। हाँ मैंने काम कहा ना। तो प्रोसेस में गया हुआ है वो, यशो सर को ऑफिस में आवेदन जमा है, वहाँ से जिला लॉगिन में जाएगा, वहाँ से फॉरवर्ड होके आएगा, इति होके अनुशंसित होकर तब हम लोग के लॉगिन में आएगा तो बनेगा। वाह मजा आयल, केहन लागल? अरे यह शख्स छथिन विधायक जी मनेर के, जिनका हम अहाँ वोट देने हेबै, और हुनकर देखै छी रुतबा, ई ग्राम पंचायत के ट्रांसफर नहीं करथिन, डायरेक्ट नौकरिए से निकलवा देथिन, जॉब खा देथिन या बड हेतै तऽ बुझिए रहल छी की कऽ सकै छी। बिहार छियै भाई, इलेक्शन आबे वाला यऽ, सही उम्मीदवार तरफ जाओ, कियाकि जे तरीका से सुनि रहल छियै, जे हिसाब से इनका गर्मी देख रहल छियै ने, बहुत बुरा हाल छै। हम अहाँ पावर दै छियै, पहिले हमरा अहाँ लग हाथ जोड़ै लए अबै छथि आदमी, जहन एकटा पावरफुल बनि जाइ छथिन तऽ हमरा अहाँसँ अहिना बात करै छथिन। कोन विधायक से कहिया लास्ट बात भेल हैत? बहुत मुश्किल यऽ ककरोसँ बात भेल हैत यदि अहाँके पैरवी नहि यऽ, पहुँच नहि यऽ। तऽ आम जनतासँ तऽ विधायक सांसद तऽ बुझियौ कि कोनो मतलबे नहि छै। पावर यऽ तखने बातो भऽ सकैए, नहि तऽ ओतऽ पहुँचनाइयो बहुत मुश्किल भऽ जाइ छै। खैर इएह चलि रहल छै एखन, अजीब लागि रहल यऽ लेकिन सच्चाइयो तऽ इएह छियै। लेकिन एखनो यऽ टाइम यऽ बिहारके बदलबाक यऽ तऽ सोचि समझि कऽ नीक उम्मीदवारके जरूर वोट करब एहि बेर।